हेलो। लाइव जा रहल छै कि कहाँ इतना काउंट आबि रहल छै? एतै की रामनगर। देखियौ, शुरू भए गेलो। व्यूअर एकटा एलो। कॉलो कनेक्ट कए सकै छी। थाह छौ ने? हेलो। कोई बात करो तो उसमें अपने जल्दी कर देना कनेक्ट। नमस्कार, नमस्कार। कोई है सुने ना। राम नरेश जी, नमस्कार। 15-20 मिनट हम लेट भेलहुँ हैं ड्यू टू टेक्निकली प्रॉब्लम। 15-20 मिनट लेटसँ हम आबि रहलहुँ अहाँ सभक समक्ष। जय मिथिला। मिथिलेश कुमार शर्मा जी, काल्हि बहुत नीक लागल रहए कोरोना पर। भास्कर झा जी सेहो छथि। भास्कर झा जी, प्रणाम, प्रणाम। अहाँ कोनो कविता नहि आयल यौ? कोरोना पर किछु लिखियौ। मिथिलेश कुमार जी, बहुत बढ़िया। विश्व भरि में पसरल मिथिलांचलक अंगिका भाषा, मगही भाषी, अवधी भाषी, मैथिली भाषी, नेपालक मधेशक ठेठली भाषी सबके मुरलीधर के प्रणाम। सबके हम प्रणाम करै छी। औजका जे विषय अछि, विषय सर्वविदित है। वायरस जे दुनिया में हलचल मचौने है हैं, ताहि पर किछु कहऽ लेल हम सुच्चा मैथिली सोसाइटी संगठन के तरफ से किछु दू शब्द हम अपने सबके कहऽ लेल आइ उपस्थित भेलहुँ हँ। ओना तऽ एहि विषय पर बड़का बड़का डॉक्टर सब, विद्वान सब, बहुत लोक सब बहुत किछु बाजि रहल छथि आ बजलथि है। ओहीमे से हमहूँ किछु बाजि रहल छी जे ई कोरोना वायरस कोना पसरल, कोना आयल, ओकर हिफाजत कोना हेबाक, बचाव कोना हैत आ ताहि सब सङ्ग सङ्गे जे हालत भऽ रहल छै, ओहि हालत पर काबू केना कयल जाय, ताहि पर जे है से ताहि विचार विमर्श लेल हम जे है से अपने सभक समक्ष जे है से उपस्थित भेलहुँ हँ। कोरोना एकटा वायरस जहर छियै। ओ जहर एक दोसर के संपर्क में अयलासँ, हाथ मिलेलासँ ट्रांसफर होइ छै ई बीमारी। ताहि लेल सब कहि रहल अइ, हमहूँ कहि रहल छी जेकि डिस्टेंस बनौने रहू, दूरी बनेने रहू। केकरोसँ जो अहाँ बातचीत कऽ रहल छी, गप कऽ रहल छी, तऽ 2 मीटर दूरेसँ गप करू। मुँहमे जाबी लगाउ, मतलब मास्क जे छै, मास्को लगेबे टा करू। तकर बादमे कोरोना जे छै के जे ककरोसँ हाथ मिलेलहुँ, कतहु गेलहुँ, ओ हाथमे लागल, तैँ लेल तैँ हेतु जे है से घर पर आबि कऽ प्रथम काज ई करू, हाथ पैर धोउ। हाथ कमसँ कम 20 सेकेंड तक साबुन लगा कऽ, कोनो सैनिटाइजरे चाही कोनो जरूरत नहि छै। कोनो एहन साबुन अहाँ लग हुए जाहिमे फीज निकलैत होइ, जाहिमे जाहिमे झाग निकलैत होइ, ओहि साबुनसँ अहाँ हाथके 20 सेकेंड तक रगड़ू, खूब रगड़ू, ओकरा धोउ। तकरा बादमे कोनो करू तेल भेटय तऽ करू तेल कनि हाथमे लगा लिअ, किया तऽ भरि दिनमे जे चारि बेर पाँच बेर जे लगेबै अहाँ साबुन, तऽ हाथ कने अहाँके कड़ा भऽ जायत। तकरा नरम करऽ लेल नारियलके तेल अथवा नारियल तेलमे कपूर मिला कऽ छी। दोसर गप, ई कोरोना जे डेंजर कखन भऽ जाइ छै खतरनाक, जखने अहाँक गलामे ओ कोरोनाक विष पैसल तऽ ओ गलामे 3 घंटा 4 घंटा तक जीवित रहै छै। अंदर वो अपन विशाल रूप धऽ लै छै एहि रूपमे कि पूरा कंठमे ओ पसरि जाइ छै आ श्वास नली जे छै ओकरा बिल्कुल कऽ दै छै, जाहिसँ मनुक्खके साँस लेबऽमे, साँस प्रश्वासमे दिक्कत होबऽ लगै छै आ ताहि लऽ कऽ ओहि मनुष्यके मृत्यु भऽ जाइ छै। ताहि लेल गार्गल सेहो करी, गरम पानिमे नून धऽ कऽ, हरैद धऽ कऽ गरगल जे करै छै तेना पानि फेर बाहर निकाली, इहो काज करी। दिनमे 2 बेर 3 बेर इहो काज करी। गरम पानि पीबाक प्रयास करू जाहिसँ कोरोनाके अन्दर जायमे असर नहि हेतै। जँ अहाँ पानि पी यदि गर्दनमे गलामे जो कोरोनाक जहर अइ तऽ ओ पानिके सहारासँ अहाँके आँतमे चलि जायत आ ओहि आँतमे जे एसिडक जे आँतमे जे एसिड निकलै छै ओहि जहरके ओ खतम कऽ दै छै, ओहोसँ अहाँके कोरोनासँ रक्षा भऽ सकैए। ई कार्य अहाँके करबाक अइ। देखियौ, एखन बहुत लोक बीचमे तऽ बहुत लोक मजाक उड़ौने छलै कोरोनाके, जेना इटैलीमे लोक, इटैलीके हालत एना किया भेलै? एहि दुआरे भेलै कि इटैलीमे लोक ओकरा पहिले मजाकमे लेलकै, खूब मस्ती केलकै, लेकिन जब ओ कोरोना पसरलै ओहिठाम तहन सभक हालत खराब भऽ गेलै। अखन दिनमे हजार हजार आदमी मरि रहल छै, जबकि सेकेंड नंबर पर अबै छै इटली के नाम, मतलब ट्रीटमेंट के, हॉस्पिटल के, दवाई के, एवरीथिंग के दोसर नंबर पर अबै छै वो इटली। ओ इटली सन देश कोरोना चाहिने कोरोना वायरस के रोकथाम नहि कऽ सकलै, तहन हिन्दुस्तान सन देश कतेक रोकथाम कऽ सकतै? लेकिन भारत सरकार कोरोना प्रवेश केलाके बाद तुरंत जे है से लॉकडाउन केलखिन। एक दिन के जे है से 24 घंटा के जनता कर्फ्यू भेल छलैया। ओ जनता कर्फ्यू थारी बजेलक, केओ थपड़ी बजेलक, एहिमे लोक एकटा उत्साह एलै, कॉन्फिडेंस एलै। लोक सब जे है से बुझलकै नहि एकर जे है से सामना करबाक अइ, चाहे जेना होइ कोरोनाके सामना करबाक अइ, आ सब लोक एहि बातके समर्थन करैत भरि दिनके 24 घंटाके अपनाके क्वारंटाइनमे रखलथि, मतलब घरमे बंद कऽ कऽ रखलथि। तकर बादमे दोसर अनाउंसमेंट भेलै 21 दिनक पूरा देश प्रधानमंत्री के एक वचन पर पूरा देश जे है से प्रधानमंत्री के साथ दऽ रहल छै। ई बहुत नीक एहिसँ जे है से हमसब कोरोना वायरससँ लड़ि सकै छी, के मारि सकै छी। लेकिन एहि बीचमे कतेक पोस्ट हम पढ़ै छियै, बहुत मजाक सब आबि रहल छै। किछु हमरा मित्रेमे छथि, हमरा फ्रेंडे सर्किलमे छथि कतेक लोक सब जे सब जैसे प्रधानमंत्रीके मजाक उड़बै छथि। ई सब हिनका सभक विचारधारा लेफ्टिस्ट छनि, वामपंथी छनि कि नहि आबि रहल अइ। ई सब अंट संट बजै छथि जे हिनका नहि चाही। अखुनका जे स्थिति छै, अखुनका जे परिस्थिति छै, एहि परिस्थितिमे संयम बहुत जरूरी छै, धैर्य बहुत जरूरी छै। तैँ सबसँ एतबे आग्रह करब जे कोरोना वायरससँ लड़ऽके लेल सब आदमी एकजुट भऽ जाउ। कोरोना बीमारी जहर एहन छै, कोनो जाति पाति धर्म नहि देखै छै, ओ केकरो घैट घेट गर्दन पकड़ि लै छै। एहि बेर देवतो सब देखार भऽ गेल, देखियौ, देवतो सब देखार भऽ गेल। काबा बंद भऽ गेल, मंदिर बंद भऽ गेल, चर्च बंद भऽ गेल, सब किछु बंद भऽ गेल, मंदिर बंद भऽ गेल, कतहु पूजा नहि हैत, कतहु किछु नहि हैत, तऽ देखारे भऽ गेला कि नहि देवता? देवतो तैँ किछु करत। यदि अहाँके जीवन चाही, यदि अहाँ दुनिया देखऽ चाहै छी, अपना धियापुताके नीक रूपमे देखऽ चाहै छी, अपना परिवारके स्वस्थ देखऽ चाहै छी, नीक जकाँ रहऽ चाहै छी, तहन एकेटा काज अइ जे सरकारके जे आदेश भऽ रहल छै ओहि आदेशके मनसँ तन मन धनसँ ओकर पालन करी, जाहिसँ कि कोरोनासँ लड़ल जाय। एखन देखियौ, देशके सुरक्षाकर्मी, देशके डॉक्टर, नर्स, नगरपालिका, गाँवपालिका एहि कोरोनाके लेल अपन अपन घर बार छोड़ि कऽ जनताके सेवामे सब लागल अइ। ताहि दुआरे हिनका सबके जे है से अपने सब सम्मान करियौ, सुरक्षा बलके सम्मान करियौ, नर्सक, डॉक्टरक सभक सम्मान करियौ, स्वास्थ्यकर्मी जतेक छथि हुनका सबके सुरक्षा दियौन। अखन बहुत ठाम सुनलियै यऽ जेकि सुरक्षाकर्मीके पीट रहल छै लोक, मारि रहल छै लोक, नर्सके बेइज्जत कऽ रहल छै लोक। ई सब तऽ ठीक बात नहि। एहिसँ की घाटा हैत, एहिसँ की हैत, मतलब की फायदा हैत? एहिसँ तऽ अहाँके खुदे घाटा हैत। अहाँके इलाकामे जो कोरोना फैलत तऽ डॉक्टर जायत नहि। आब ओ किया नहि जायत? तऽ डरे नहि जायत। किया तऽ ओ जाय, ओतऽ जायत इलाज करऽ, अहाँ सब ओकरा मारबै पिटबै, तहन ओ डॉक्टर आ नर्स सब कोना जायत अहाँके मोहल्लामे, अहाँके टोलमे अहाँके इलाज करऽ लेल? ताहिसँ एहि सबसँ बचू, एहि क्रियाकलापसँ। कोरोना एकटा जहर छियै, एहि जहरसँ बाँचऽके लेल एकेटा उपाय अइ, धैर्य, धैर्य आ धैर्य। सभी सब देवी देवता फेल छथि, ताहि दुआरे एहि सब पर नहि किछु करैत, बस अपन जे कर्म अइ से कर्म करैत रहू। एहि संग संग एकटा आर हम किछु कहऽ चाहब जे एहिसँ बेरोजगारी सेहो बहुत बढ़ि गेलैए। आ एहि बेरोजगारीमे जे गरीब गरुआ बेरोजगार छै ओकर की हालत हेतै, ओहो पर समाजक लोग मिल कऽ किछु सोचियौ जे ओकरा सबके दू भक्तके दू छाकके भोजन कोना भेटतै। यदि सरकार राशनके प्रबंध केने छै तऽ ओ राशन ओहि गरीब गुरुआ लग किया नहि पहुँच रहल छै, से कमसँ कम फोनोसँ एहि बातके ब्लॉकमे बी डी ओ के पुछियौ, सी ओ के पुछियौ, कर्मचारीके पुछियौ, मुखियाके पुछियौ, सरपञ्चके पुछियौ जे ओहि टोलमे, जे टोलमे गरीब सब रहै छै, जकरा सबके मजदूरी बन्द भऽ गेल छै, ओकरा सबके राशन भेट रहल छै कि नहि भेट रहल छै। इहो बात पर ध्यान देनाइ अहाँ सबके बहुत आवश्यक अइ, किया तऽ अहाँ सब समाजक स्तम्भ छी। अहाँ सब नहि सोचबै तऽ दोसर के सोचतै? धन्यवाद राम नरेश जी, बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल सही की कहब, जे हमरा मोनमे भावना उठि रहल अइ से कहि रहल छी। हमरा तऽ फेसबुक पर लाइव आबि कऽ कहबाक बहुत दिनसँ इच्छा छलए, लेकिन अहाँ हमरा कहलहुँ जे कि मुरली जी अहाँ अबियौ, तहन हम एलहुँ हेँ। तऽ हमरा गुबार अछि जे कि एहि तरहसँ नहि हैत। सब केओ शान्ति, गरीब गुरबा सबके कोना अनाज भेटतै, कोना भोजन भेटतै, इहो पर प्रबंध चाही। एकरो प्रबंध अहाँ सब ध्यान दियौ। एकटा आओर आग्रह करऽ चाहब अहाँ सबसँ, जहिना प्रधानमंत्री जी के आग्रह पर अहाँ सब एक दिन थाली पीट कऽ भरि दिन जे है से जनता कर्फ्यू लगा कऽ क्वारंटाइन कऽ कऽ साँझमे ताली मंत्री जी के आग्रह के आ कोरोना के डरेबाक प्रयास के लिए, आ कोरोना डर सेहो गेल छलै, कोरोना प्रायः समाप्त भऽ गेल छलै। ताहि दिन तक 1200 मात्र पेशेंट छलैया, लेकिन किछु लोग सब जिद के कारण, किछु समुदाय के लोग सब अपना जिद पर काज केलखिन हेँ, ताहि सबसँ महाविषाक्त भऽ गेलै। पूरा देशमे एखन 2500 संक्रमित लोक भऽ गेलैए। मुम्बई के हालत खराब छै, बेंगलोर के हालत खराब छै, तेलंगाना, यूपी है, यूपी के हालत ठीक है, बिहार में से हालत खराब है। हम मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी से आग्रह करऽ चाहबनि जे दिल्ली से, जे दिल्ली सरकार किछु दिन पहिने वोट लेबऽ लेल पानि बिजली सब किछु फ्री कऽ कऽ बिहारी सबसँ वोट लऽ कऽ जैसे दिल्लीमे जैसे एकटा संस्था राज राज कायम कऽ लेलक, जीत लेलक, आ एखन एहि स्थितिमे कोरोना जखन एलैए तखन पानि बिजली सबटा काटि देलकै ओ बेचारा सबके। आब ओकरा सबके जे है से दिल्लीसँ निकालि देलकै, यूपीके बॉर्डर पर भेज देलकै। ई एतेक बड़का अन्याय ई सरकार केलक ओहि मजदूर, ओहि इंसान सबके संगे जे सब दिल्ली के बनाबऽ में ओकरो सबके भागदारी छै। दिल्ली सरकार बनाबऽमे ओकरो सबके हिस्सा छै। एतेक भेलाक बाद अरविंद केजरीवाल सरकार कोन हिम्मतसँ, कोन औकातसँ, कोन पावरसँ जैसे बिहारक मजदूर सबके पलायन करऽ लेल विवश केलकै, ताहि पर ध्यान केंद्र सरकार के जेना अति आवश्यक छै। केंद्र सरकार एहि पर संज्ञान लो जे एना किया केलकै बिहारक लोक सब संगे या यूपी के मजदूर सब संगे। एहि पर जे से आवाज उठेनाइ सबके जरूरी है। आ नीतीश सरकार से हम एकटा आग्रह करबनि जे कि जे केओ मजदूर, जे केओ बेरोजगार दिल्ली से भगाओल अपने नीक कऽ रहल छी, जे क्वारंटाइनमे रखने छियनि हुनका, हुनका सबके इलाज कऽ रहल छियनि, ई बहुत नीक बात। लेकिन एकटा बात इहो कहऽ चाहब नीतीश कुमार जी जे जे सब क्वारंटाइनमे फसल छै, जे बिहारक बॉर्डर पर छै, ओकरा परिवार सबक भरण पोषण कोना भऽ रहल छै, इहो पर सरकारके ध्यान छै। अखन पूरा विश्व परेशान छै, अमेरिका सन देश परेशान छै, इटली, फ्रांस, ब्रिटेन, बहुत हालत खराब छै कोरोना के लऽ कऽ। ताहि दुआरे हम आग्रह करऽ चाहब पूरा देशवासी के, पूरा देशवासी के जे धैर्य राखू, संयम राखू आ सुरक्षा के जते केंद्र सरकार, राज्य सरकार बता रहा करू, ओकरा संगे चलू, तेहने कल्याण है। आ नहि जे से सब नहि चाहै छी तऽ घूमू, खूब खूब घूमू, के रोकत अहाँके, लेकिन घुमनाइयो बंद करू। आब सड़क पर डंडा लऽ कऽ घुमि रहल छै पुलिस, जँ भेटा गेलहुँ तऽ गत्र गत्र तोड़ि देत पुलिस, बुझलहुँ कि नहि, केओ नहि बचायत ओहिठाम। आ कोरोना संक्रमित जँ अहाँमे पता लागि गेल तऽ अहाँ परिवारके सील कऽ कऽ अहाँके उठा कऽ लऽ जायत। अहाँ जे मरि जायब तऽ ओ मरला मुँह सेहो अहाँके परिवारके नहि देखऽ देत, ओकरा जाकऽ जरा दै छै जाकऽ लगा कऽ। बचबाक है बस कोरोनासँ लड़ना है, एतक मनमे अटोट राखि कऽ बड़का बड़का देशके लोक सबके देख लियौ मरि रहल छै, मरि बचाबऽ लेल तैयार नहि छै। कोना बचेतै, कोना, ओ तऽ जहर छियै, गेलै एक बेर खतम। दोसर गप, अब आखिरीमे शायद हम बहुत किछु बाजि गेलहुँ, आब आखिरीमे एकेटा गप करऽ चाहब हम। काल्हि रवि दिन छियै, 5 अप्रैलक दिन छियै। 5 अप्रैलके जे है से प्रधानमंत्री जी आह्वान केने छथि, पूरा देशके आग्रह केने छथि जे 9 बजे रातिमे 9 मिनटके लेल प्रकाश पर्व जकाँ प्रकाश पर्व मनाबी, चाहे दिया जराबी, चाहे मोमबत्ती जराबी, जे किछु हुए अहाँके, अहाँ लग दिया हुए तऽ दिया जरा लिअ, दिया बाती जकाँ वो प्रकाश पर्व भऽ एकटा एहिमे साइंसो छै आ धर्म आ धार्मिक छै आ साइंस विज्ञान सेहो छै। दिवालीमे जे दिया जरै छै जे बहुत जे है से रंग सब कतेक विषाणु सब ओहिमे खत्म भऽ जाइ छै ओहि दिवालीके दियामे। ताहि तरहे जँ कोरोनाके जतेक हेतै तऽ ओ गर्मीमे तऽ मरबे करै छै, जँ ओ दिया जलतै, जँ ओ प्रकाश हेतै तऽ ओ प्रकाशमे तऽ मरबे करतै। आ दोसर गप एकटा ताहि लेल अहाँ सबसँ आग्रह जे कि काल्हि 5 अप्रैल रवि दिन छै, सब छुट्टिएमे रहब, छुट्टिएमे छी, एखन तक क्वारंटाइनमे छी तऽ सब तऽ घरेमे रहऽ पड़त आ घरेमे रहब। वएह घरेमे सँ अपना बालकोनीमे सँ अपना गेटमे सँ दिया जरा दिया जराउ, लाइट जला जलायब, लाइटर हुए तऽ लाइटर बारि दियौ, आ नहि हुए तऽ मोबाइलके लाइट जरा दियौ, मोमबत्ती हुए तऽ मोमबत्ती जरा कऽ भारतके प्रधानमंत्रीके हाथ मजबूत करू, भारतके प्रधानमंत्रीके हौसला दियौ। ओ प्रधानमंत्री असगरे किछु नहि कऽ सकतै, जातके 130 करोड़ आदमी हुनका संग नहि देबनि ओ किछु नहि कऽ सकता, ओ किनको नहि बचा सकता। किया तऽ बचना है अहाँके अपने ढंगसँ, अपने तरीकासँ। तैं अपने सबसँ आग्रह जे अपने सब आदेशके पालन करियौ आ नीक जकाँ रहियौ। आ बेसी हम की कही, बुझि पड़ैए बहुत हम कहि देलहुँ, अहाँ सबके अपनो ज्ञान हैत जे क्वारंटाइनसँ कोरोनासँ कोना बचबाक की सब छै, बहुत लोक सब समझौने हैत, समझि गेल हैब। एतबा हम कहऽ चाहब अहाँ सबके। बहुत बहुत अजीत शाह जी, अजीत बाबू क्या हालचाल है, राजीव सिंह, सिंह गजराज, कैसे हो बाबू? ठीक ठाक? जय हो, जय हो, जय हो, जय हो। हाँ, दोसर हमरा तऽ आइ भिनसरमे कहलनि राम अहाँके साँझमे हम तऽ कविता लिखऽके एकटा प्रोग्राममे छलहुँ हेँ, तऽ सोचलहुँ जे एकटा कवितो सुना दी। कविता ततेक नीक तऽ नहि हमरा अपने लागि रहल अइ, तऽ अहाँ सबके की नीक लागत। लिखलहुँ हेँ तऽ नहि सुनाबी सेहो नहि भऽ सकैए, मोन नहि मानि रहल। रुमाल लीजिए तो यहाँ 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 तो रुमाल। एकटा कविता है भास्कर झा जी, जनक नंदिनी सुनब। ए बजैत बजैत आवाजे सुनि गेला भास्कर बाबू, आवाजे बसि गेला, ओहो सुनायब। अहाँ एकटा कविता लिखलहुँ हेँ, ततेक नीक नहि छै लेकिन तैयो सुनि लिअ। कोरोना corona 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 corona, इएह छियौ कोरोना, चीनक भेजल कोरोना कोरोना कोरोना। नहि बुझल छल की होइ छै ई कोरोना, नहि बुझल छल की होइ छै ई काँट वाला कोरोना। 21 दिनक लॉकडाउन में जे धेलहुँ घरक सुरक्षित कोना, तहन बुझायल यह चोट्टा अइ। छै कोरोना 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 कोरोना, इएह छियौ कोरोना भाय चीनक कोरोना। दोसर लाइन छै कि एकटा कोरोना छल बाड़ीमे, ओकरा तोड़ि कऽ खाइ छलहुँ सुअदगर अचार। आइ दोसर कोरोना एहन आयल जे मचा रहल एहि जगमे नरसंहार। देश विदेश में पसरल सगरो घर घर कोना कोना, मुदा हवाई जहाज से पहुंचल अपने देश में कारी करोना। मुदा हवाई जहाज से, मुदा हवाई जहाज में कारी करोना। गाम नगर सब सून पड़ल अछि, गहुम रवि सब जड़ि रहल अछि, डरे क्यों नहीं तकैया एम्हर। हाँ, डरे क्यों नहीं तकैया उम्हर, कहीं पकड़ने लिए करोना। रे भैया यह छियो करोना, चीनक भेजल उठौना। गुरुबा सब पिसा रहल छै, एहिमे गरीब गुरुबा सब पिसा रहल छै, नहि कोनो रस्ता सुझा रहल छै। एहिमे गरीब गुरुबा सब पिसा रहल छै, नहि कोनो रस्ता बुझा रहल छै, देखा रहल छै। भूखल पेट मरोड़ै सबहक, भूखल पेट मरोड़ै सबहक, खाली सबहक भगौना। रे भैया यह छियौ कोरोना, चीनक भेजल उठौना। कोरोना कोरोना यह छियौ चीनक भेजल उठौना। यह ई कविता हड़बड़मे लिखलहुँ हेँ, अहाँ सबके सामने प्रस्तुत केलहुँ हेँ। तऽ आब बेसी आब की कही, कनि तानपूरा लाबऽ ऊपरसँ, भास्कर जीके ओ सुना दिहन। हालाँकि आवाज तऽ हमर बैसि गेलै, आब गेबै के। ई कविता केहन लागल सेहो कहब। आँय आँय अल्लाह हमर लाओ, एम्हर से ब्रेक करिए, फिनिश करिए, फिनिश कर। अरे हमर ला ने, हमर राख, एकरा पकड़ा। हाँ, एकरा रख। हाँ, ला ओके कर।